कतेक दूर रहलै आ नहि रहलै थाह नहि छै। एक बेर एलियै फरहारके, थाहे न भेटलै। इएह घर छियै? हँ, इएह छी। आहा। या जे तऽ हम समझियो आओर तऽ छै घर पर की नहि छै आ जे नहि समझियो यौ समझी अरे तोरी भला के। नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। बैठू बैठू बैठू। जब देखै छी तब एकदम सुतले रहै छी अहाँ। बहुत दिन पहिले लेकिन समझी। की करबै, छुट्टी नहि होइ छै। हमरो छुट्टी होइ छै। अखनी खाना साना खेलू या हाँ। स्नान कए के पूजा पाठ कए के खाना साना खेलू या मंगल लिए एहिठिना तब अहाँ से कनिया छह लाख नामा आ हेतै की? अथी ओ तोहर बाबूजी एला आ की कहै छै जे नीके रह, नीके रह। पानि आनि के जे छै से लोटा आ गिलास नीके रह, लोटा आ गिलास आ पानि आनि के दह, पैर हाथ धोते समझी कते दिन के बाद एलै कहू। समधी? कहू। कहू अपनो ओहि जमाना के बात। ओहि जमाना में यौ धरती के माटि केना छै। वो तऽ छौड़ा के रंग छै अखन। अखन अथी समधिन के हाल। हे रे बाबा, अहाँ खातिर तऽ बेकर छी। हमरा खातिर? हँ, यदि एको मिनट के छुट्टी लए कऽ अहाँ नहि जाइ छी। करबै सब टेंशन माल माय खेती वाला अचैती पंचैताई सब हमरे जाय पड़ै छै। गामके प्रमुख व्यक्ति ने भेलहुँ हम। बाप रे, अहाँके समधि मोटाइयो बड गेलियै। आब दू दू टा जे पैस लगै छै कोठो बेचै छियै। नहि नहि, से तऽ हमहूँ आबै छियै जे हमरा अंगना मे सब हमहूँ हरियर भए जाइ छी। अहाँके कनकिरबी होइया? हँ। बाप, एक बाटी दूध के तऽ बजऽ नहि दैया। समधि, हमर कनकिरबीये महान दुबरा जकाँ लगैया। राति दिन माछ मांस दूध दही हमरा कहू तऽ सब जाओ ने काम करे जाओ बोला लो नाश्ता तास्ता बना के जाओ। ओ कोनो जरूरी न हुआ। नहीं नहीं सर। हे देखियो, बाप रे। नहीं बुझै छियै। समधि, लाज के लाज रे यौ। अहाँके जे हम आबै छियै पूरा कोइ जी खुशी भए। लाज के लाज रे कहू कहू लाज के लाज रे खेने पीने देहे में जात। कुछो भेलै ने, हम अपनो मनमे विचार करै छियै जे समधि हमरा बड़ी नीक बात। अरे बाप रे, ई संपत्ति कहू तऽ वएह धिया पुता के। आ एहि समधिन के की हाल छै? तो समधि ने गेल डिलीवरी भए गेल। आ उ उमरमे यहाँ ओना। अहाँ तऽ की ने की सोचि लेलियै। की? एकटा पड़ोसिया छलै ने, ओकरे डिलीवरी रहै, ओकरे लए कऽ हॉस्पिटल गेल। वएह समधियो जे हमरा छकबैत रहै छै। नहि। हम कहै छियै आब एहि उमरमे ओकरा कहू तऽ कोन जीवन आब रहल हमरा अहाँके ई उमर। नहि, कहियो काम नहि बुझै छियै हम अहाँ रति सब दिनसँ मजाक कए एलियै तऽ। बड़े छै ने छोड़ा घरमे छौ ने कन्या? हँ बाबूजी, आबै छी। आ मेहमान छियै? हँ हँ छै, एबे केलै 2-3 दिन भेलै। प्रणाम बाबूजी। नीके रह, नीके रह, नीके रह। कखन एलियै? ए अपने समझी दुनू विचार करिते छी। रहबै ने 2-4 दिन? आ समझी। ए रहते रहते। ए, आ, ए, हम आबै छी ऑफिस से। माने एहिठिना चाहत कि कोनो दोसर अपने बाजार सरुआ भए के एलैया। ये हे नेता कथी लए दियै यौ? वएह बाबूजी। सरुआ भए के एलखिन ने। हे नहि जाय। हँ, सरुआ भए के लगे मे एलै। ए तऽ तेना कहियौ। ना, मोटरसाइकिल से 10 मिनट। हँ, कोनो बात। चलि जेबै हम सबेर घरे, साँझ के नहि जेबै सब्जी खा। अथी बौआ, ओ माछ लए लिहऽ 1 किलो आ टमाटर आ धनिया पत्ता लैए लिहऽ। टांग छोड़ देलक तू अपना। हाँ, टांगो लैए लिहऽ। हाँ, से- समझी के तऽ दाँत नहि छै गुदगर मुँह। नहि, ई हम कहलहुँ 1 किलो से की हेतै? आ यमो छै, रोतको छै बचल 1.5 किलो। हेबै तऽ ओ अखन ला ला तऽ जाइ छै बाबू, जाइ छै। हेतै हेतै। हे नीकसँ मोटगर हाँ, साइकिल पर चलबै। हेतै हेतै, हम तुरंत चलि जेबै। मोटगर साइकिल पर अस्थिर से जइहऽ। सबेर करे कनि टाइम से हम चलि जेबै। हेतै हेतै। ओ हरबाहो के कहने रहियै अखनी आबै ले, से छोड़ा कोना गेलै नहि गेलै। हे यौ। हँ। अरे वाह, एकर की कर दुआरि पर ध्यान रहै छै हरदम। कनि दियौ सब भेट घाट करब करब। जाउ जाउ, भेट के रहू, कोनो तकलीफ नहि अहाँ बेटी के एहिठाम। जादे मन होइए त्यादे खाना खाइ। ओते नहि खियाबियौ। नहि खाइ। एहिमे से कोनो चीज भेला करै छै। हेतियै तऽ गिलासमे तऽ दूधे पियै। अहाँ दूध माने कतऽ बहि जाइ दूध यो दूध पानि नहि खाइ जे हमरा हेलै धिया अहूँ बजे हमर घरवाली जे खुशी छै ने हेबे कर की की बना कऽ पठा देलकै अहाँ खातिर लिअ लिअ जाउ देबै कोन नहि अहाँ खातिर व्यक्तिगत कोन कृपये के देबै जाउ ए बेरी के कहली ओकरा उतर नहि खाइ छै देखै छियै ने एकदमसँ अहाँ खातिर तऽ ओ जान कमा देलक रखबै ओहिमे रखबै ओहिमे रखबै एहिमे रहतै चलते दुनू समधी साँझ दिन हमरा नहि टूटैया खजान खजान भऽ गेल हँ ओहिमे आचार तऽ तेल देलक ठीक है तो कहबै कनकी में राखि दे आ हेतै अहाँ आराम करू जाउ हरदम कामे करैत रहै छियै केना हमर बाबू किया ने कहै छै जे एक बाटीके समझी दूध पियै समय एना करैया ओना करैया एकदम एक चूरू पानि टा लेलम छै मुँहमे के कहै छै एक बाटी समय दूध पियै छै भरि दिन काम करना छुट्टिए रहै छै अपन बाप के केना करबै काम करबै कोनो छुट्टी नहि बुढ़वा हरदम खाते छी हम की जाने अथी बुढ़ा सब न रहतौ हरदम बुढ़वा रखा दिए करे मना लोग बनल के अखनी बाप वाला मर गेल तऽ सब दिन बाटी के बाटी दूध पिए छै बाटी के बाटी आब के जान गेलै केना दया भूल चल ही छियै गे हाँ बाबू बाप रे हे कथी ले एते काम करै छी समझी तऽ कहै छलै कोनो काम नहि करैया करै छै बाबू काम काम करबै ने अपन काम छै तऽ करऽ पड़तै ने सएह तऽ कहै छियौ तऽ रसे रस अपन कर ने तऽ के कए देतौ लहान दुबरा गेलही की बात छियै का करब बाबू आब अपना गामके तऽ बुझै कनि ना भेल नहि खाइ पियै छी नीकसँ खाइ छियै ने तेरी बस अच्छा ठीके छै हे ई झोरा राख आ एक रति लोगो सबसँ भेंट करै छी बहुत दिन पर एलियै ये ने हेतै के की कहतै आब की बाप की कहबै जे बीतै से हमरे बीतै छै अखन लेके आगे मोटा में पानि डालल हम से के कहतै बाप हेला के खा लेलकै बाप तऽ बूढ़ छै कनि दिन मरिए तऽ कते टेंशन देबै अहाँ एकटा बुढ़बा छै कतनो काम करै छै कते कहबै से जेना श्याम छल तेना बुढ़बा छै सब चीज नहि भए गेल छै आ बाप छै बूढ़ ना कते कहबै की भेल अखन तनी कटल थकते छा तखन जे कहला जे तोहर बाबू जल से जल्दी थक दे के खाइ लगता जल्दी कहलकै की जे रस्ता रस्ता कल चलबै छै रस्ता रस्ता कल चलबै छै छै घरमे कि नहि छै कहलियै जाइ छै खापर रोटी पकबै खातिर खुदीके रोटी पकबै खातिर कहलियै खापरि लेबै जाइ छै तऽ पूछै ओहो ई तऽ हमरे गामके छै काका हौ कतऽ एलही हमर घर एतै छै तऽ हम एतऽ नहि एबै मंगला के बेटी छी ने गे। अहाँ सब मंगला के बेटी छी आ बस बस दैया बस कखन एलऽ काका हौ हे कहे बगन भए गेलो वह 2 दिना लगभग हम तऽ देखलियै तऽ हम चिन्ह गेलियै कहलियै तऽ हमरे गाम के छियै काका वो कोन गधा तोहर घर छौ हमर घर तोरा घर से कनि पछाड़ी नहि छै एही रोड में ओहि कथा हाँ कते घर है का तीन चार घर हटि कऽ छै बाड़िए मे एकदम तऽ दुनू बहिन कह पड़लै है का है मगर तोहर बेटी के घर बहुत बढ़िया समझियो हमर जहिने खोजै छलियै दिलमे दिल मिलै छौ तऽ बुझी समझिए का की कहब ई गप घर दुआर जे देखलियै ने हाँ। तऽ हमहूँ कहियै बहुते इज्जतदार आदमी छै तू अपना दए कहै छी कि हमरा समझी दे तोरा समझी दे आ बड़ इज्जतदार देखो बहुते इज्जतदार छै। जमाइयो हमर नौकरी करै छै बहुत पैसा हाँ हाँ से था रे राम खेलना ओहो नौकरी करै छै हाँ, नाम वएह छियै ने हाँ हमरा दियर हेतै ए तऽ सब बढ़िए भेल गे मगर काका हमरा तेहन घर दुआर नहि छौ की कहब हाँ खाय पियै के दिक्कत नहि जा। खाय गरीबे लोग के खाय पिए में दिक्कत नहीं होइ छै, हमरो के खाय पी के देखै छी पहलवाने भेल जाइ छै। हमर समधी तऽ कहै छै दूध के पानि जकाँ बहबै छै। से दूटा भैंस रखने छै दुआरि पर। हँ। मगर तोरा बेटी के बियाह में बस नहीं चढ़ै छौ, की कहबऽ? की करबै, सब दिन तऽ छै दिन या राति, दिन या राति कनिए टा हमरा मरि गेलै, दूध चौरी के घैचै नहि भेल। काका ने सुनू ने हमर गप। मगर कनि सोचि समझ के बियाह नहि केलक। की भेल? ओकरा हमरो था नहि रहै। हाँ। ओकरा अपने गाम के बेटी एहन घर में देख नहि बुझने रहियै, हम लबे धबे रहियै ने। की बात अथी तऽ बस सब दिन रुकै वाला सब चलियो जते दुख लागै छै कथा हो। हाँ। और बेटी मोटायल छ? नहि, मोटायल तऽ नहि, वएह बेटी तऽ छ ने। हाँ। चलियो ना आबै कोनो। नहि हेतै तू कही ने। दिन या राति झगड़ा करै छौ, मारै छौ, काम करबैत करबैत बाबू पीठी पर चमड़ी नहि रहल। समधी तऽ नहि लगै छै ओहन। समधी समधिए सब खेला करै छौ, अपना खाय के पेट के टाड़ी बनेने जाइ छौ। देह केहन छै समधी के? आरो तऽ भैंसे जकाँ सुतल छलै ये। बाप रे, अपना सुतल छै आ बेटी कोन काम करै छलै घरमे? की बड़ कम भेल छलै। अब वएह सोचो, वएह छै देहमे बाबू, दिन राति खट खट हर खट खट सुनल नहि जाइ छै अड़ोसिया पड़ोसिया के, तेना तेना भाँज छ। की कहब, तोहर समधी नहि नीक छ। हाँ, जो जो तऽ तोरो बेटी के से लए कऽ चलि जा, नहि तऽ नहि जिय देतौ। हे? आब घर के बात ककरा कहतै बेटी पुतोहु? नहि गै गै, तोहर दुख तकलीफ हम बुझै छी। हमहूँ हम तऽ रहियै ओतऽ, एहने एतै तू मटिया गेली। हम जो जाइ छी। जो धर तू जाइ छी। हमरा ई समझी ऊपर ऊपर मन पतियाबै छै छिनरी के। ए समझी हो, ए समझी। कथी छै यौ? अहाँ हमर तामस नहि देखने छियै। की भेल? खाली अहाँ हमर नाश्ता ए रो। नाश्ता, ए नाश्ता की हेतै? अहाँ कहू। कनिया नाश्ता नना आबो। अहाँ तऽ कहै छी ने। ए की कहै छै? अहाँ हमरा बेटीके कतेक दुख दै छी। केना के दुख दै छी? कहै छै अखनी तक मुँह मे पानि नहि लेना छै, आ ई हिले ए, हिले के समझी। मर महिला छियै तऽ अखनी तक नहि छै खेत लेहते, पूजा करते, तुलसी में पड़े तब खेत के भोरे के अहाँ पर समझी जकाँ गप करै छी भोरे हमरा। ए? कहै छी हमरा विधायक साहब जे अखनी लए कऽ चलि। कहलकै कि जे बड़ रहियै तऽ अपने केलक, केना राखने कथी लए विवाह शादी करा देलकै। हे कहै छै मुँह सम्हारि कऽ बजू। करै छै। अहाँके हम जे देखलहुँ ऊपरसँ भीतरसँ नहि अहाँके। हमरा बेटा के 15 लाख टका दै छै। रे मतलब का आदमी 15 तू लाख। बता नहि। आइ एकरो भेल 5 लाख में बियाह के कथी छियै? कथी? 5 लाख के तऽ नौकर बना कऽ खटेबै अहाँ। एते सम्पत्ति रहै कहाँ की करबै? खटा पड़तै ओकरा, बाप के खटा पड़तै। बाप के खटा पड़तै, मुँह सम्हारि कऽ बाजू। फेर के कहै तोड़ि देबऽ कहै? फेर कहै छी मुँह नहि हमरा लगाउ। एहि गाममे सब चीज होइ छै। कहै छी मुँह नहि लगाउ। अहाँ विदा करै छियै कहै? कथी लए विदा करू? हम नहि रहती। नहि विदा हैत। कहै छी हम। नहि हैत विदा। ए, कोन सब ही दे? नहि हैत विदा। अपने हम लए जायब अहाँके सामनेमे। जाउ ने। देबै, गए फूल सब ही। नहीं जेबै। ये मतलब आदमी। हमरा घर में खर्चा के कमी छै। खर्चा खाय ना कुछो नहीं या या खर्चा। खर्चा के कमी छै। कपड़ा ले बाहर होते। कथी बाहर? नहीं रहत वही। जा अंगना जा। कथी भेलो बाबू? तू कहे छी कोनो दुख तकलीफ नहीं। कहाँ छै दुख हमरा? कहाँ है छै? ए, कहिया? देखी दे, शरीर के दशा देखी के। ए, ये राति में हिसाब करै छी अहाँ हमरा लग यौ, समझी? ऐसा ऐसा नहि करियौ। हम बड़ी पाखंडी बुढ़वा छी। ई कपड़ा साड़ी पिन्हैत रहै अहाँ घरमे? ई एकरे दलाल की नहि एकरे दलाल। सब चीज के चल निकलो, एने से। ए, अहाँ निकालू बले। भाषण करै छै। हमरा अहाँ निकालबै? कथी लए निकालब? पकड़ लेब चौक पर नहि उठना। जे हाथ तोरा लेब अहाँके। चौक पर। तऽ की बुझैए? गै, बाहर आउ, चल ने। की भेलो बाबू? हिसाब से बात करू। हिसाब से जा, बात जा, तू करू। घर जा। ई कहै छै खाइए ले, नहि तऽ हमरा बेटी के दूध हे दही। चल, तू नहि जा देतै ने ई। नहि जा देबही ने तोहाँ। हाँ। जी पकड़ के काटि लेबो। जाउ ने पंचायती लगाओ। चल, हम 10 मिनट दस। जाउ निकलो। ए, साहबी दे, हम हाथ नहि लगा सकै छियै अहाँ। निकलो एहिठाम। बाबू, निकलो। छोड़ चल जा। मटका दे सकबै छियै। भाषण करै छै। बाबू, छोड़ दे, चल जा। ए, ए, काल्हि आबै छौ 10 गोटे के लए कऽ। तैयार। जाउ ने। ए, भूख धरि जा हमरा। जाउ ने लगिया, जाउ। धकिया नहि। भाषण करै छै। पकड़ि लेबो चौक पर जे तोड़ि देबो। ले, ले, चल बाबू, जा। भाषण करै छै। जा, जा, अस्सी जा, हम आबै छी। जा, अपन काम करिए। के कहलकै तोरा बुढ़बा के खाइ ले नहि दै छै? खाइ ले नहि, खाइ ले नहि दै छै तोरा? कहलियनि यऽ। भाषण करै छै। जाओ।